कहलहुँ जे आइ एकटा अचानक एकटा बात याद आबि गेल। अपना मिथिलामे पहिने की होइ छलै, आइसँ 10-15 साल पहिने जे कनिआँ दुरागमन भऽ कऽ आबै छलखिन ने, नया नया कनिआँ जे दुरागमन भऽ कऽ सासुर आबै छलखिन, हुनका ऊपर की होइ छलै ने, पूरा घरके जिम्मेदारी दऽ देल जाइ छलै। आओर ओ कनिआँ जे छलखिन से पूरा जिम्मेदारीके निभाबै छलखिन, बहुत सहन करै छलखिन सासुरमे। आओर सभटा सुबहसँ साँझ तक सभटा करऽ धरऽ, खुआबऽ पियाबऽ, एहिके करैत करैतमे ओ अपना ऊपर कनियो ध्यान नहि दै छलखिन। सभके खुएला पिएलाके बाद अपने ओ खाइ लए जाइ छलखिन। आओर जे बचल खुचल रहै छलै सएह हुनका भेटै छलनि। एतेक बर्दाश्त कऽ कऽ, एतेक सहन कऽ कऽ अपन ओ सासुर बसै छलखिन। आइसँ 10 साल 15 साल पहिने जे सासुर बसल हेथिन हुनका ई अनुभव जरूर हेतनि, किए तऽ हमसभ ईसभ चीज देखने छियै। एहिमे की छलै, पहिलेके जे साउस छलखिन ओ कनि कड़क रहै छलखिन आओर हासन शासन कऽ कऽ अपना परिवारके, अपना पुतोहुके राखै छलखिन। एहिमे की छलै, हम कोनो साउसके खराब नहि कहै छी, एहिमे हुनकर कोनो गलती नहि छलै। ई चीज पहिनहिएसँ भऽ आयल छलै, हुनको सङ्गे हुनकर साउस ओहिना कयने रहै छलखिन आओर फेर हुनको सङ्गे हुनकर साउस ओहिना कयने रहै छलखिन। तऽ ई ऊपरेसँ चलि आबैत रहै छलै। आओर जहन लोक साउस बनै छलै तऽ होइ छलै जे एना कयल जाइ छै, एना राखल जाइ छै। तऽ ओहि कनिआँके ऊपर बहुत किछु सहन कऽ कऽ ओ कनिआँ सासुर बसै छलखिन। भरि दिन सभक जिम्मेदारी पूरा करैत करैत ओ एतबेमे व्यस्त रहै छलखिन। आओर अगर 2 दिन 4 दिन 10 दिन लए नैहर जाइ छलखिन तऽ हुनका होइ छलनि जे हमरा साँसमे साँस वापिस आबि गेल। तऽ ताहि दुआरे की होइ छलै जे पहिने सब कनिआँ बेसीतर लोक चाहै छलै जे हम परदेश जाइ। आओर जहन लोक परदेश आबै छै तऽ परदेशमे भल अहाँ नीमक रोटी खाइ छी, लेकिन सुख आओर शान्तिके अनुभव होइ छलै। एकटा पतिके साथ रहै छलै आओर दोसर जे दालि भात चोखे बनाकऽ किया नहि खाउ, लेकिन सुख आओर सकून भेटै छलै। ताहि दुआरे जे छै से पहिलेके कनिआँ गामसँ सासुरसँ परदेश आबऽ चाहै छलै। आओर बस अहिना जे छै से चलि रहल छलै। लेकिन ई चीज जे छै से आब बदललै हन अपना मिथिलोमे, आओर बहुतो जगह देखै छियै ई चीज आब बदललै हन। आब गाँवोमे जे छै से लोक समझदारीसँ अपना परिवारके चलाबैत अछि आओर सब मान सम्मानसँ अपना परिवार, अपना घर, कनिआँ, पुतोहु सबके जे छै से ई चीज आब बदलि गेल छै आओर बहुत समझदारीसँ अपना परिवारके चलाबै छथिन। तऽ ई एकटा अनुभव छै जे आइसँ 10 साल 15 साल पहिने सासुर बसल छथिन हुनका ई बातके अनुभव हेतनि, किया तऽ आब थोड़ेक ई चीज बदलि गेल छै। ई नीक बात छै, ई सब चीज चेंज हेबाके चाही आओर नीक चीज तऽ कखनो सिखबाके चाही। तऽ एहि दुआरे याद आबि गेल जे पहिलेके समयमे कतेक कनिआँ जे छलखिन से सहन करै छलखिन अपना परिवारके लेल, सबके सेवा करैमे अपन जीवन बिता दै छलखिन। हुनका करैत धरैत अगर तबियतो खराब होइ छलनि या परेशानियो होइ छलनि तऽ ओ अपने आपमे रहै छलखिन, कहै नहि छलखिन किनको। जहन बर्दाश्त नहि होइ छलनि तखने टा ओ बिस्तर पर जाइ छलखिन आओर तखने लोक बुझै छलै जे कनिआँके तबियत ठीक छै या नहि छै ठीक। तऽ पहिलेके जे समय छलै सासुर बसनाइ आओर एतेक सहन केनाइ ई सब पहिने होइ छलै, लेकिन आब ई सब चीज नहि छै, आब परिवर्तन भेलै हन, ई बढ़िआँ बात छै। तऽ इएह आइ याद आबि गेल जे ई सब चीज परिवर्तन भेनाइ बहुत जरूरी छै। ठीक छै, जय मिथिला, जय मैथिली, बाय बाय।